बौआ हो, काल्हि जुड़ शीतल पाबनि छियै अपन सबके। पहिले देखा कोनो पाबनि अबै छलै छोटो छिन तऽ धिया पुता एतेक खुश होइ छलै जे किछु पूछैके नहि, जे एक महीना पहिलेसँ धिया पुतामे उत्साह रहै छलैए जे तरह तरहके खेनाइ बनतै खायब। आ आइ काल्हिके धिया पुताके तऽ अजबे लीला छै। ओ सबके कहतै ये कोई खाना होता है? आब काल्हि भात दालि तरुआ तरकारी बड़ी दही चिन्नी इएह सब हेतै ने हौ। से एखनेसँ सब नाक धुनै छै। किया? सतुआ हेतै, सतुआ गुड़ खेतै लोक। आँय, आ से एखनेसँ नाक धुनै छै जे ये कोई खाना होता है? तऽ कथी खेतै हौ? आब कहलियै बौआ, ई मानि ले हम जे गलत नहि कहै छियै, जा तऽ हमसब छियै ताबेते ई पाबनि तिहार छै। हमसब चलि जेबै तकर बादमे केओ पाबनि तिहार नहि मनेतै, बुझलियै? बेसी की कहब, ओहिमे धियापुता सब एहन छै। तऽ एहिके साथ साथ जुड़ शीतलके सब दर्शक लोकनिके हार्दिक शुभकामना।